अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहां सब देख रहल छी एससीएस मिथिला, हम छी कमलेंद्र झा। और खबर के शुरुआत करी और बात करी दरभंगा के जिलाधिकारी राजीव रोशन के जे बिहार दिवस के आयोजन के लऽ कऽ एक उच्च स्तरीय बैठक आयोजित केलनि। दरभंगा के जिलाधिकारी राजीव रोशन के अध्यक्षता में 22 मार्च 2024 के बिहार दिवस आयोजन के लऽ कऽ एक बैठक आयोजित कयल गेल। बैठक में बिहार दिवस के व्यापक प्रचार प्रसार करे के जिम्मेदारी जिला जनसंपर्क पदाधिकारी के देल गेल। बैठक में बिहार दिवस के अवसर पर स्थानीय नेहरू स्टेडियम लहरियासराय में 22 मार्च पूर्वाह्न 8 बजे से 10 बजे तक कबड्डी एवं बैडमिंटन के आयोजन करे के निर्णय लेल गेल। शिक्षा विभाग के जिला के सब विद्यालय के छात्र छात्रा द्वारा स्कूल ड्रेस में प्रभात फेरी निकलवावे के जिम्मेदारी देल गेल। जिला शिक्षा पदाधिकारी के निर्देश देल गेल जे बिहार दिवस के साथ ही मतदाता जागरूकता हेतु बैनर तैयार करे के साथ साथ प्रभात फेरी में भाग ले वाला बच्चा के बिहार दिवस एवं चुनाव के लऽ टोपी एवं टी शर्ट उपलब्ध करेनाइ सुनिश्चित कयल जाय। बैठक में कस्तूरबा विद्यालय में साफ सफाई, पेंटिंग प्रतियोगिता, वाद विवाद प्रतियोगिता आयोजित करे के निर्णय लेल गेल। साथ ही पेंटिंग प्रतियोगिता एवं लोकतंत्र में मतदान के महत्व के विषय राखल गेल हन। बिहार दिवस के अवसर पर प्रेक्षागृह दरभंगा में सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन संध्या 6 बजे से 8 बजे तक कयल जायत। सांस्कृतिक कार्यक्रम सामाजिक कुप्रथा यथा दहेज प्रथा, बाल विवाह, शराबबंदी, निरक्षरता एवं नुक्कड़ नाटक, मतदाता जागरूकता इत्यादि के विषय पर कयल जायत। लोकसभा आम निर्वाचन 2024 के अवसर पर बिहार दिवस कार्यक्रम के उद्घाटन जिला निर्वाचन पदाधिकारी सह जिलाधिकारी दरभंगा के द्वारा विधिवत कयल जायत। बैठक में उप विकास आयुक्त चित्रगुप्त कुमार, अपर समाहर्ता सह जिला लोक शिकायत निवारण पदाधिकारी दरभंगा अनिल कुमार, अनुमंडल पदाधिकारी सदर विकास कुमार, उप निदेशक जनसंपर्क सत्येंद्र प्रसाद, जिला शिक्षा पदाधिकारी समर बहादुर सिंह, जिला खेल पदाधिकारी परिमल कुमार, जिला पंचायती राज पदाधिकारी प्रशांत कुमार, प्रभारी पदाधिकारी सामान्य शाखा एवं अन्य संबंधित पदाधिकारीगण मौजूद छलाह।